बेनीपट्टीमे कार्यक्रम देखने रही। संजोगसँ विद्यापति पर्व समारोहमे हमहूँ चलि गेल रही। तऽ अपनेके आबऽसँ पहिने, अपने आ रीना यादवके आबऽसँ पहिने ओते भीड़ नहि रहै, लेकिन जखने अहाँ सब मंच पर गेलियै, अपन जे शुरुआत केलियै, लोक सब ससरि ससरि कऽ आबऽ लगलै। जी जी हँ। मने हजारके संख्या भऽ गेलै, 1000 2000के संख्या भऽ गेलै। अहिना होइ छलै कि कार्यक्रम सबमे? सर, एहनो जगह देखने छी जे 50,000 लोग एगो स्टेज पर। तहिया यूट्यूब सबके जमाना नहि रहै, नहि तऽ लोक खिचल रेडियो के जमाना रहै। आ पूरा जे छै से मतलब अथी कऽ के बहुते बहुते भीड़ रहै छलै, बहुत ज्यादा डिमांड। बहुत प्रोग्राम करै छलियै। अच्छा, स्क्रिप्ट के लिखै छलै? दोसर के लिखतै। जते भी स्क्रिप्ट छै आ जते भी पंचिंग छै, हालांकि ओहिके अखन तऽ बहुतो लोक करै है। हँ, उएह सब छलै तऽ ओकरे अपन कनि वही के नॉर्मल जे के, नहि, 100%। आब जेना अजय असगरवा सब तो कनिको जे से करे भाई, कनिको चेंज कर दही ने, कनि है ने, 2% एगो चेंज करके कर ने, अहाँ 100%। तऽ ओ रेडियो के पुरनका से चीज सब कतऽसँ भेट जाइ छै? नहि, रेडियो ई तऽ स्टेज वाला बात। अच्छा, स्टेज वाला के स्टेज छै। वाला नाटक सब जे कॉमेडी सब जे रही कहने से।